नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के एक बेर फेरसँ स्वागत अछि मिथिला मिरर में। प्रेमक बसात के स्टार कास्ट के संगे हम लगातार बातचीत कर रहल छी। तऽ एहि कड़ी में एकर जे गीत लिखने छथि, बहुत गोटा गीत लिखने छथि, ताहिमे से एक गोटा सारिका कुमार एखन हमरा संगे छथि। एकटा निस्सन मैथिल कहि सकै छी और विभिन्न विधामे जे छै से बहुत रास चीज केलथि हेँ प्रोफेशनली, लेकिन सङ्गीत जे छै से गीत सङ्गीत एकटा जे आम मैथिलके आत्मामे बसै छै तऽ तहिना हिनको आत्मामे बसै छनि। आउ हिनकासँ बातचीत करी। सारिका जी, बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। छोट सन परिचय हम अहाँके जानऽ चाहब। हमर नाम भेल सारिका, हम चिचरी राजनगर मधुबनीसँ छी और अखन मुम्बईमे as a faculty life science पढ़ाबै छी मेडिकल एंट्रेंस लए, और साथमे सङ्गीतके कनि शिक्षा लेने छी। बहुत ज़्यादा नहि कऽ पेलहुँ कियाकि हम जॉबमे कनि बेसी व्यस्त रहै छी, लेकिन हृदयमे आत्मामे सङ्गीत बसैए। और हिन्दीमे लिखै छलहुँ हेँ, कविता कहानी बचपनसँ अछि एहिमे इंट्रेस्ट, साहित्यमे, सङ्गीतमे, अध्यात्ममे। और एहि सिनेमामे पहिल बेर मैथिलीमे गाना लिखलहुँ। पहिल बेर जे कोनो चीज होइ छै से बड़ा अनुकरणीय होइ छै और किछु नया एक्सपीरियंस दै छै। तऽ निश्चित रूपसँ एकटा नीक प्रोजेक्टमे अगर अहाँ एलहुँ हँ तऽ निश्चित रूपसँ यादगार ई चीज अइ। तऽ खैर, जे कर्म क्षेत्र अइ ओ किछु अलग छै, फेर मैथिली दिसन अइ, तऽ दुनू तारतम्य केना जे छै बैसा कऽ रखै छियै? मैथिली पहिल लैंग्वेज अइ जे हमसब सिखलहुँ। परिवारमे हमरा सबके जे फर्स्ट लैंग्वेज सिखायल गेलै ओ मैथिलीए सिखायल गेलै, तऽ ओहिसँ तऽ जीवन भरि जुड़ल रहलहुँ। माँ पप्पाके धन्यवाद दै छियनि कि ओसब हर पर्वमे, दरभंगामे हमर बचपन बीतल अइ, तऽ हमर पप्पा एगो चौड़चनो लए हमरा सबके चिचरी लऽ जाइ छलथि हेँ, तऽ ओतऽके परम्परा सबसँ जुड़ल रहलहुँ। थ्रू आउट शादीमे, बियाहमे, सबमे जाइत रहलहुँ, तऽ ओ इंट्रेस्ट बनल रहल। हँ, अहाँके आजीविका, अहाँके एकटा लाइन भेटै छै जकरा अहाँ कंटिन्यू करै छियै, लेकिन इन फ्यूचर कलाके क्षेत्रमे हमर बेसी झुकाव अइ। हम लिखऽ चाहै छी आओर गाबऽ चाहै छी। बहुत सुन्दर, अहाँ लिखऽ चाहै छी, अहाँ गाबऽ चाहै छी। गीत तऽ लिखबे केलहुँ हेँ, लेकिन एहिमे एकटा सूफी गीतके जे छै से किछु ओहिमे दोहा जेना छै जे बहुत नीक हमरा लागल छलै व्यक्तिगत रूपसँ, तऽ हम चाहब जे ओ दोहावला जे लाइन छै तकरा गुनगुना दियै अहाँ। जरूर। ओहिमे एकटा झरनीके पोर्शन छै, जे झरनीके ट्यून बहुत बहुत सुन्दर लागैए हमरा, तऽ उ दू लाइन एक्चुअली जे सूफी गाना छै एहिमे एगो टीम वर्क छलैए, तऽ बहुत सारा पोर्शन जे छै से ओहिमे लाइन सब हमर छै, जाहिमे एकटा झरनियोके लाइन छै हमर, तऽ ओ अछि गिन गिन अंगूरी पे दिन हो रामा, केलहुँ हम कतेक जतन माँ जी, अजी हाँ जानी की करम में लिखल मोरा विधना, कि हुनका से लागल नयन माँ जी। बहुत बढ़िआँ। एक्चुअली जहन पहिल बेर हम वेदांत जी, रूपक जीसँ जखन ओ फिल्म मेकिंगके काज चलि रहल छलै, I mean एडिटिंगके काज चलि रहल छलैए, तखन ई गीत हमरा देखबाक भेटल। तऽ ताहि टाइम हुनका हम कहने रहियनि जे एहिमे किछु हाँये जीवला जे झरनीके पार्ट छै अगर ओ घुसायल जाय तऽ एकर जे खूबसूरती छै आओर निकलि कऽ उतर। वास्तवमे जे ओहि गीतके जे पार्ट छै से बहुत सुन्दर पार्ट छै। बहुत गोटा हीन भावसँ मैथिलीके देखै छथिन, ठीक छै, मतलब अहूँ प्रोफेशनली छी, बहुत गोटा प्रोफेशनल होइतो जे छै से बहुत नीकसँ दुनूके समन्वय बना कऽ रखै छथिन, लेकिन बहुत गोटाके लगै छनि कतहु ने कतहु जे मैथिली मतलब एकटा घृणास्पद जे छै से एहन तरहक भाव अबै छै। आखिर किया एना किया? घृणास्पद तऽ कनि हमरा इंटेंस वर्ड लागल। ओना ई मैथिलीके साथ या कोनो भाषाके प्रॉब्लम नहि छै, ई लोग सबके अपन सेल्फ इमेज जे कहै छै ओकर फाइट छै। तऽ जेना जेना एहि भाषाके एक्चुअली एहि भाषामे लोग बहुत निस्वार्थ भावसँ सेवा नहि केलखिन भाषाके, एकर जे साहित्य जे एतेक पुरोधा सब भेलथि हुनकर सबटा साहित्यके अध्ययन करनाइ ओ चीज ओतेक प्रचलित नहि भेलै घर घरमे। इवन हमहूँ सब जे बचपनमे मैथिली साहित्यसँ बहुत दूर रहलहुँ, आब हमरा वापससँ ओ इंट्रेस्ट आबि रहल है, तऽ हम ओ किताब सब पलटि कऽ फेरसँ ओ चीज सीख रहल छी। तऽ हमरा एना लागैए कि ओ जे एकटा सेल्फ इमेज फाइट छै, अखन एकटा पूरा नया वर्ग छै, अहाँ सब जेहन युवा वर्ग छै जे सङ्गीतसँ, साहित्यसँ, जर्नलिज्मसँ बहुत सारा क्षेत्रमे आब ओहि भावनाके साथ ऊपर आबि रहल छथिन। तऽ हमरा बहुत उम्मीद अइ कि एहि सब स्तरीय कामके साथ लोग सबके अन्दरके जे ओ जे सेल्फ इमेजके प्रॉब्लम छै ओ धीरे धीरे ठीक हेतै और भविष्यमे एहन नहि हेतै कि लोग मैथिली बाजऽमे या मैथिलीके कोइ भी क्षेत्रमे अपन करियर बनाबऽमे एते हिचकथिन। जी, बहुत सुन्दर। अंतिम सवाल, बहुत नम्हर बातचीत नहि करब हमरा सब। किछु मैथिली सिनेमा अहाँ देखलहुँ हेँ, चूँकि प्रोडक्शनसँ सेहो अहाँके जुड़ाव रहल है, किछु काज केलहुँ हेँ क्रिएटिव रूपे, तऽ ओ सिनेमाके देखलाके बाद आओर एहि सिनेमाके एकटा पार्ट रहलाके बाद अहाँ लोकके की भरोसा दियाबऽ चाहबनि जे किया लोक एतथि आओर अहाँके देखतथि? हम ई कहबाक चाहब कि जते लोग एहि टीममे छथि ओ सब कोइ ओहि भावनासँ प्रेरित भऽ कऽ कि मैथिलीमे एकटा स्तरीय काज कयल जाय, संगीत ओकर एहि लेवलके हुए कि आइके जेनरेशन युवा वर्ग ओहिसँ अपना आपके कनेक्ट कऽ सकै। एहि दुआरे पहिल बेर एहन प्रयोग कयल गेलैए सिनेमाके संगीतमे, जाहिमे एक तऽ अहाँके सबटा गीत जे अछि से एक दूसरासँ अलग भेटत, अलग अलग जॉनरके गीत छै। जेना आइ तक कहियो मैथिलीमे अहाँ कव्वाली नहि सुनलहुँ, सूफी नहि सुनलहुँ, या एहि तरीकाके बहुत सारा प्रयोग छै। युवा वर्ग छै जे आदित्य जीके आवाजमे जे गाना छै ओकरा अहाँ गिटार पर बजा सकै छी, गाबि सकै छी। एहन तरीकाके अपन रूरल टच भी, फोक टचके बनाबैत, ओकरा राखैत, मेंटेन करैत अहाँ कनेक्ट कऽ सकै छी यंग जेनरेशनके। तऽ ई तऽ एकर संगीत पक्ष भेल। और ओना भी जे एकर कहानीके राइट फ्रॉम the conception, जहिया ई कहानी दिमागमे एलनि डायरेक्टरके, तहियासँ लऽ कऽ एहि सिनेमाके कम्प्लीशन तक, बनै तक हम एक एक दिनके साक्षी आ गवाह छी। कियाकि डायरेक्टर हमर हस्बैंड छथि, तऽ घरमे, हमर घरमे जहियासँ सिनेमा शुरू भेलैए और आइ तक प्रेमक बसाते बहि रहल छै, तऽ हमसब ओकर बारेमे तऽ हमरा पूरा पता अइ कि ई एकर हमसब स्तरके ओहि लेवल पर रखैके कोशिश केलिए या ई पूरा सिनेमाके कि जाकऽ जनता ओकरासँ कनेक्ट करतै, एकटा साफ सुथरा एकटा पारिवारिक मनोरञ्जन भेटतै। और एहिसँ उम्मीद अछि, कही तऽ विश्वास अछि, कनि हम्बल भऽ कऽ उम्मीद कहलहुँ कि विश्वास अछि कि सिनेमाके, मैथिली सिनेमाके एक स्तरीय काम हमसब दऽ पाबि रहल छी। जी, मतलब ई डायरेक्टरके डायरेक्टर छथि, डायरेक्टर स्क्वायर। बहुत सुन्दर लागल अहाँके बातचीत कऽ कऽ, आओर कम मे जे छै से बड़ा सार गर्वित गप कहलियै। अहाँ सङ्गे बैसलहुँ हेँ तऽ कोनो एकटा पारम्परिक गीत भऽ जाय, तकरा बाद एकरा हमरा सब वाइंड अप कऽ देबै। जी, एकटा गीत गाबि रहल छी जे हमर मौसाजी लिखने छथि। आब ओ एहि दुनियामे नहि छथि, लेकिन ओ बहुत नीक कवि छलथि, तऽ हुनकर किछु कविता सब, किछु गीत सब हमरा लग अछि मैथिलीमे उत्कृष्ट साहित्यके रूपमे, जेकरा हम चाहै छी हमर एकटा one of the dream project अइ ओ, तऽ ओकरे एकटा गीत हम किछु लाइन सुनाबऽ चाहै छी। कोइली अहाँक बोली कुहकल हमरा भोर में, नहा देलक तन नोर में ना। कोइली अहाँक बोली कुहकल हमरा भोर में, नहा देलक तन नोर में ना। गमकल मजर भरल सिनुरिया, डारिक दोगे दोग जोरिया। गमकल मजर भरल सिनुरिया, डारिक दोगे दोग जोरिया। कखनहु हे कखनहु मेघ नुकोने शशि के अपना कोर में, नहा दिलक तन नोर में ना। कोइली अहाँक बोली कुहकल हमरा भोर में, नहा दिलक तन नोर में ना। नाचे मोर मोरनी संग बढ़ते गेलै उमंग अनंग। नाचे मोर मोरनी संग बढ़ते गेलै उमंग अनंग। ढबके हे ढबके प्रेमक पे आसक आचर धर छोर में, नहा दिलक तन नोर में ना। कोइली अहाँक बोली कुहकल टपकल हमरा भोर में, नहा देलक तन नोर में ना। जतबे उत्कृष्ट शब्द रचना, खाँटी पारम्परिक, ततबे सुन्दर जे छै से एकरा निभेलहुँ। अहाँके बहुत बहुत धन्यवाद, अपन एतेक समय निकाललहुँ, हमरासँ बातचीत केलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद अहाँके आओर सब दर्शकगणके। तऽ ई छलथि हे सारिका कुमार और सिनेमाके हिस्सा छथि और निश्चित रूपसँ एकटा नीक काज, फेर एक बेर कहि रहल छी, एकटा नीक काज अपने लोकनिके देखबाक लेल भेटत। 32 सालके जे एकटा युवा दुस्साहस केलकैए, एहि कम उम्रमे एकटा ड्रीम देखलकै, एकटा सपना देखलकैए और एकटा चैलेंज लेलकैए, तऽ ओकर चैलेंज अगर नीक काजमे ओ चैलेंज लेलकैए, ओकरा प्रोत्साहित करबाक जिम्मेदारी हमरा सब गोटाके बनैए और सब गोटा निकली एकरा देखी। ललित नारायण झा, मिथिला मिरर, मुम्बई।